हमरा दादा देलकै 5 गो रुपैआ, जाइ छी स्कूल में नचबै भैया। दादाजी हमरा नीक लगैया, दादाजी हमरा नीक लगैया। नाम नाम दादा हो तू अनैता कऽ के हमरा 5 गो रुपैआ सब दिन दिह। बौआ। हाँ दादा। तू पढ़ै ला जबही स्कूल त रोज हम पाइ देबो हो। हाँ अनैता दिया हमरा रोज रोज पाइ। हमरा तऽ पढ़ि लिख के ने तोहन ने महान बनबी। आओ दादा। हाँ। तऽ बाबू कहाँ पढ़लकै लिखलक हो? तऽ बाबू नहि पढ़लको तैया के छोड़ दे, तोहर बाबू मुरुख चपा छौ आ तू हाँ बनबी मुरुख चपा। जे नहीं पढ़ल लिखे है उ की बने है? सबसे बड़ा बने छै गुंडा। हाँ। शिक्षा लगा के हाँ। रोड पर छीन लै छै। ओ छे बात है। हाँ। सबसे बड़ा हाँ। लुटेरा बने छै। अच्छा, लुटेरा बने। हाँ, सबसे बड़ा हाँ। डकैत बने छै। ये तुली में डकैतो बने। हाँ। ये तुली में दादा वो हमला दोनों लगे आके डकैत पकड़ के नहीं बचा। ए, तोर की लगतौ? ई देखा नहीं होइ छै, ई बात तो। अच्छा, ई बात। दादा, दादा, आ दादा। रे बउआ रे। दादा, ओ दादा, बचाओ दादा। रे बउआ। बाप रे बाप। हमरा पता नहि लागै छै। बउआ रे, बउआ रे। रे चुनाला, रे चुनाला पोता रे। कहाँ चले? गेदाइ, गेदाइ, जंगल में के कोने छै? कमार गली रे। ई तऽ छुड़ाल बाबूजी छथिन। बाबूजी आए। की भेल करिया रे? कथी भेलै? ए, की कहू करिया, हमर पोता पढ़ै ला जाइ छलै, कोई उठा लेलकै, भागि गेलै। उठा लेलकै? हाँ। के झपैस के लऽ कऽ भागि गेलनि? नहि चिन्हलियै हम, के चलै नहि चलै से। गदाइ, गदाइ, गे जुलुम भऽ गेलै। एहि जंगल में के लऽ कऽ भागि गेलै गदैया, गदैया? करिया, कनि खोजि दिअ ने जंगल में, कनि। चल, चल। खोजि दिअ ने कनि। गदाइ, गदाइ, गे किनी लऽ कऽ भागलै गे। ये चुना लऽ रे पोता, कमाल चलि गेली रे। ले, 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 बाप रे बाप। बोले अपना मर जाओ, बाप रे बाप। कतौ नहि देख रहल छै, एते जंगल छै से। ए, रे पोता, रे बौआ, कमाल जी रे। या खोजे जान रे। आइ सबेरे लेकिन घर के काम धंधा भऽ गेल। एक दिन सरे उठलियै हँ, नाश्ता पानी बना कऽ अपन बेटा चुना के दऽ देलियै, अपन स्कूल गेलै हँ, आ खाना पीना बनि गेलै। सबेर सकाल अपन अयतै पढ़ि लिख कऽ तऽ खेतै। आ हमर दुनू काम काज कऽ कऽ अयथिन तऽ खाना खा लेथिन। कहलियै अंगना घर बहारि लै छी, नीप पोति लेबै, कते गर्दा माटी भऽ गेल छै देखै छह। दूओ दिन निपला भऽ जाइ है कि मिट्टी मिट्टी अंगनामे भऽ जाइ है। एते कहूँ भेल गऽ बारिश बुनी होइत रहै तऽ माटि सब बैठल रहै छै। हाँ। लिअ, अहाँ कहै छलियै कि हमरा चूड़ी नहि पजरा है, लिअ हम सुखल दाना आ गेलै पतला पतला। अच्छा, अतबे जा रहल? हाँ, लिअ ने, फिर साँझोमे ला देबै आओर। साँझमे? हाँ। अच्छा, कोई बात नहीं। बौआ कहाँ गेलै? बौआ पढ़े गेलै ना। ओ पढ़े गेल रहे? हाँ, नाश्ता पानी बना के देलियै, बौआ पढ़े गेलै। अकेले गेलै हन? अरे नहीं नहीं, अकेले कहाँ जाय दै छियै? ओ। हम तऽ बाबूजी के साथे में भेजै छियै बौआ के पढ़े ला। नहीं, ठीक केलहुँ, अकेले नहीं भेजबै, दिन समय खराब छै, देखै छियै बच्चा कते हेराय है, चोरी होइ है। ओ तऽ हमहूँ बुझलियै, ताहि हाँ। दुआरे अपन कहियो ने अकेले भेज, सब दिन बाबूजी साथ में जाइ छथिन, छोड़ि के आबै छथिन आ लहो ला बाबूजी जाइ छथिन। कहलहुँ ठीक की है। एगो बात की? कहू? बाजू ने। बौआ ला ना एगो बैग आ एगो जूता लऽ लेतियै, जूता छोड़ा के बुझाइ जेना फाटल जाइ छै। बुझी, अरे बैग जूता तऽ लाए देने छलियै, एते जल्दी केना फाटि गेलै? अहाँके लाबऽ में की जाइ है, धिया पुता है, पेरहे ओढ़े तऽ फाटे है ना। अहाँ ओते कंजूसी अहाँ किया करै छियै? नहीं, कोनो नहीं। हमरा दूगो चारि गो धिया पुता है, लऽ दऽ के दर दुनिया में एगो बेटा या, ओकरो ठीक से देखभाल नहि करबै, ठीक से पढ़ेबै लिखेबै तऽ लोक सब की कहतै? अच्छा, गुस्सा बड़ नहि हो, मतलब गुस्सा रहै। किया भऽ गेलियै आँय? बाते अहाँ तेहने बाजि दै छी। अच्छा, ला देबै, ला देबै हम। ला देबै ना? हाँ। आ खाना पीना बनि गेल है? हाँ, बनि गेलै, निकाल दू खाना। निकालू ने। रे मनसुखा, ये कनिया। बाबू, कोन कनिया, है? सुनू ने, जुलुम भऽ गेल। की भेल बाबूजी? की भेल हौ? की भेल हन? की कहियौ, चुनालाल बबुआ के मजा चलै स्कूल। हाँ। से काहे के लै कमरो से आदमी झपट के लोग भागि गेलै। हे भगवान, बाबूजी ई की कहै छथिन? हमर बेटा के के झपट के लऽ कऽ भागि गेलै? बाबू, के लऽ कऽ भागि गेलै झपट के? हम नहि चिन्हलियै। हे भगवान, हिनका सामने से हमर बेटा के कोई लऽ कऽ भागि गेलै आ ई मुँह तकैत रहि गेलखिन। मुँह कहाँ तकलियै कनिया यै, पूरा जंगल अपना बाबूजी कत्ता कत्ता हमर बेटा के लगा रोड से जाइ छलो ओतऽ रोड अरे त कल के नाय के ना के छोड़ के आबि गेलखिन हमर बेटा के अपना बल खूब अब तकलू पागल भऽ गेलू ऐसे पहले कि हमर बेटा के लगा हमरा से कहीं दूर भाग जा। बाबूजी चलो चलो खोज। चलू कजरा मूर्ति भागे के चल चलो चलो हमर बुआ के खोज चला बाबू। दैया गे दैया गे, पूरा जंगल में खोजलियै चूना लाल, कहूँ नहीं मिलल गे। गे कौन बाजार खसुआ लुटेरा चलि आयल है गाँव में गे दैया। हे भगवान, कहाँ लेकर चलि गेलै बच्चा के गे? अइ ओकरा चौरा पटेल के बेटा के लेके कल कहीं हमरा बेटा के ले जा दूसरा के गे दैया गे दैया। हे भगवान, हे कैसे करिया झपट के लऽ कऽ भागि गेलै हो एतै से। हमर बेटा के देखलियै? हमर बेटा के देखलियै? पति वाली कथी कहू, पूरा जंगल में खोजलियै, कहू नहीं देखलियै गे दैया गे दैया गे दैया गे दैया गे। कतौ नहि देख रहल छै बौआ के। रे बौआ रे। हे भगवान, कहीं नहीं हमर बेटा देखाया की करू? हमर बेटा कहाँ चल गए भगवान? कतौ जे रे। नहि चुनालाल बौआ। रे। ए, बिलुआ ने करै छै कतौ। कहीं नहीं हमर बेटा भेटे, कहीं नहीं भेटे। कहाँ कहाँ जाके देखियो, कहाँ जाके देखो अपन बेटा के? ये की करता है चारा पट्टी वाली है? जमा जमा के बोला मिले छै जंगल में के दैया गे। भाई गया हमर बेटा। ये चारा पट्टी वाली है, ये की करबा हुए? ओ बेटा बिना कोना रहबै ओ। अगर हमर बेटा जंगल में नहीं मिललै तो आखिर हमर बेटा के के लगेलै? हमर बेटा कहाँ होत, नहीं होत, कौन हाल में होत से नहीं जाए। ले बिस्कुट खा ले। की कहलियो तोरा? बिस्कुट खा ले। ए, की कहै छियौ? की कहै छियौ तोरा? हमरा झेल दिया, हमरा झेल दिया। हमरा किया यहाँ बन के लगने छी? हमरा मम्मी पापा के बड याद आबैया। हमरा मम्मी पापा लग जाय दिया, जाय दिया। हमर मम्मी पापा खोजैत हैत ओतऽ, हमर दादाजी से खोजैत हैत। हमरा जाय दिया। एकटा बात तू कान खोल के सुन ले, तोरा मम्मी पापा के पास नहीं जाके छौ, हमरा पास रहे के छौ, हमरा पास है ना। 20 बेर मम्मी पापा मम्मी पापा मत कल कर। देखू, हमरा यहाँ से की दुश्मनी है, की दुश्मनी है? देखू, अहाँके हमरा से की दुश्मनी है? आ कथी के अहाँ बदला लऽ रहल छी? हमर मम्मी पापा अहाँके की बिगाड़ले छथि? जे अहाँ ओहिके बदला हमरा से लऽ रहल छी। हम तऽ कहै छी हमरा एखन तऽ चलि दिअ, एहि गाछ पर लानि कऽ बैठा देने छी, नीचा ताकै छी तऽ बड़ डोल होइया, बहुते डोल होइया, हमरा छोड़ि दिअ। देख तू डेरा नहीं, अले बिस्कुट खो। अगर तोरा डर लागि रहल हन तऽ साँझ के इहो अड्डा हम चेंज कऽ देबै। देखो खो बिस्कुट। नहीं खाब हम बिस्कुट, नहीं खाब हम, मम्मी पापा नहीं जाब। देख ले अगर तू नहीं खेबही तो फिर मम्मी पास नहीं मिलेबो हम। ले खो। अगर बिस्कुट हम खा ले छियै तऽ या हमरा मम्मी पापा नहीं लऽ जेबै ना? हाँ हम मिला देबो, मिला दो मम्मी पापा से। धरो हाथ में। लेकिन हम बिस्कुट खा ले छी, लेकिन हमरा मम्मी पापा नहीं लऽ चलू। हम बहुत हमरा याद आबैया मम्मी पापा, बहुत याद आबैया। हमर मम्मी पापा हमरा खोजत हेतै, खोजत हेतै हमर मम्मी पापा। बस बकवास तू बंद कर। तो अखने हम पानि लऽ कऽ अबै छियौ। हे भगवान, एहि आदमी के हम चिन्हबो नहीं करै छियै, तैयो हमरा कैद कऽ के एतऽ लगले या। अखिल हमरा घर से अगला कथी के दुश्मनी चले जे ई बदला हमरा से लऽ रहल या, लऽ रहल या। क्या मामला है बोलिए? दरोगा जी, दरोगा जी आके पैर पकड़े छी। हमर बेटा के खोज के आती दरोगा जी, हमर बेटा रोइए हमरा नहीं, से रोइए नहीं। दूरिया। जरूर खोजेंगे, जरूर खोजेंगे। पता नहीं हमर बेटा के के उठा के लोगे। ये छोटा बच्चा किसको क्या बिगाड़ा है? आखिर ये कौन ले जा सकता है उसको? यह बात तो हम कहै छी दरोगा जी, हमर छोटा सा बच्चा के कर की बिगड़ल के जे हमर बेटा के उठा के लग गेल। छोटा सा बाबू हमर नाश्ता क के अपन दादा के साथ स्कूल गए, रास्ते में से हमर बेटा के उठा ले दरोगा जी। बोले आप लोगों को किसी से झगड़ा भी है? हाँ? कोई मतभेद भी है किसी से? नहीं दरोगा बाबू, आस पास में किसी के शक भी है? हमरा सबके केकरो से झगड़ा लड़ाई नहीं, केकरो से कोनो दुश्मनी नहीं, गरीब दुखिया छी, जहाँ नून रोटी जोड़ अपना घर में खाए छी रहे छी, लेकिन पता नहीं हमर बेटा के के उठा के लागे। देखिए हमारे सारे टीम लगे हुए हैं आपके बच्चे को खोजने में, ठीक ना? लेकिन आप लोग ऐसे घबराइएगा तो कैसे होगा? दरोगा जी हमरा पोता के खोज दिया, हमरे साथे जाए चले, सीधे हाथ खींच के लको भाग गेले। दादाजी आप घबराइए नहीं, ठीक ना? इस सिचुएशन में आपको सहन और धैर्य के साथ काम करना पड़ेगा। कैसे न करवाएंगे? हम लोग बैठे तो नहीं है ना, लगे हैं ना आपके बच्चे खोजने के लिए, हम लोग लगे हैं, सारे टीम लगे हैं। जैसे ही मिलेंगे आपको हम रिटर्न करेंगे आपका बच्चा। दरोगा बाबू जखन से हमर बेटा गायब भेल हन तो घर में ना कोई खाए छै ना कोई पिए छै, भूखे प्यासे सब मर रहल हन, कभी को कह रहल हन। दरोगा बाबू देखिए ऐसे थोड़ी होगा, हैं? आप लोग ही ऐसा हाल बना लेंगे तो फिर क्या होगा? बोलिए। दौड़ दुनिया में तो एगो बेटा है, घर एगो बेटा है। एकरा कथी बिगाड़ल कई गे दे बहिन, छलू ना कनका पानि उन पीलू ना ये। जब तक हमर बेटा नहीं मिलता हम एक घुट पानी नहीं पी सके छी। देखिए आप लोग धैर्य के साथ काम कीजिए, ठीक ना? ये हमारे सारे दरोगा टीम जी लगे केना हुए हैं। धैर्य बांधता है बच्चा सब के केना बाहर निकले जैसे ही आपका तो बच्चा क्या मिलेगा ना हम आपको करेंगे? रिटर्न करेंगे, ठीक है? हमर बुढ़वा जे गेलै धान कमाय लए से अखन तक नहि एलै हँ। आँय, आ खाना पीना बना के हम तैयार कऽ के रखने छियै, कहलियै बर्तन बासन सब माजि लै छी, हाली हाली काम धंधा कऽ लै छी। कऽ के अपना फ्री भऽ जायब आराम आ, आ, हुआ गे, आ, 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 के छियै अहाँ? तोरा हम मारल ला नहीं एलियो हन जो घर में खाना बने छ किछ लके आ जो टिफिन में लके जल्दी गेदा गेदा ई क्या छै गे खाना मांग रहल है हम तऽ चिन्हबो नहि कलियै ठीक से चिन्हबो नहि कलियै हे नटंगी ज्यादा नहीं कर जल्दी से ला खाना निकाल का निकालै छी निकालै छी बाप रे बाप। की करत नहि करत कोनो था नहि यऽ हमरा डोर डोर लिअ ई बात नहीं केकरो कही हन ठीक छै बुझला हाँ केकरो नहि कहबै केकरो नहि कहबै हाँ गेदाय गेदाय ई केहन डकैत चलै है एते चोर डकैत के देखलिए सोना चांदी हीरा मोती लऽ के जाइए लेकिन ई डकैत खाना लेके गेलै है आखिर बात छै तऽ छै की चुना लाल ले खो खाना खाना खो बहुत जोर से तोरा भूख हो लागल हेतौ ताहि दुआरे खाना हम प्रबंध कऽ के लेलहुँ हँ से तऽ हमरा बहुते जोर से भूख लागल है भूख तो बड़ जोर से लागल है ई हमले खातिर लानलिए खाना हाँ तोरे खातिर लेलियो हन तऽ खा लियै के खा लियै हाँ खो मुँह की ताकि रहल छै खाना खायल भऽ जेतौ तऽ पानियो पी लिहे एगो बात अहाँ से पूछी बात की बात कहलहुँ अहाँ हमरा कोनो चीजमे कमी नहि दै छी पहल दुलाल सब किछु दै छी अहाँ हमरा बड्ड मानबो कऽ लै छी जहाँ छै होइ हइ तहाँ छै अहाँ खानो आनि आनिके हमरा खुअबै छी लेकिन फेर अहाँ हमरा किडनैप केलियै तऽ केलियै किया आँय किया नहि हमरा मम्मी पापाके पास दऽ आबै छी नहीं वहां के नाम तू मत लेल कर वहां के नाम मत लेल कर तू बहुत मुश्किल से ओहि जंजाल से छोड़ा के तोरा हम लेलियो हन बहुत मुश्किल से फिर ओतऽ तोरा हम दोबारा नहीं जाए देबो दोबारा नहीं और किछु दोसर कहि सकै छै लेकिन ओतऽ के नाम नहीं लेल कर तू चुना लाल नहीं लेल कर एते गुच्छा एते गुच्छा अहाँके अंदर किया यऽ जखनते हम अपन मम्मी पापाके नाम बात कहै छी तखनते अहाँ तामसमे आबि जाइ छियै लेकिन एक बात तऽ तय भऽ गेल कि अहाँ नहि कोनो आतंकवादी छी नहि कोनो गुंडा मोबाली छी नहि कोनो लूट माल करैवला आदमी छी तऽ अहाँ हमरा किया जंगले जंगले छुपे नहि घुलै छी किया नुका के राखै छी हमरा पता यऽ कि अहूँके अन्दर दया भाव यऽ अले अपन पेट काटि के आ हमरा लेल कतहु छै ने कतहु छै खानाके व्यवस्था कऽ कऽ आनै छी हमरा खुबै छी जब अहाँके अन्दर एते दया भाव यऽ हमरा ऊपर तऽ किया नहि अहाँ हमरा घर दऽ आबै छी किया अहाँ कोनो बातके छुपा के राखै छी हमरा पता यऽ कि किछु बात एहन छै जरूर छै जे अहाँ हमरा बता नहि रहल छी बता नहि रहल छी आ जब तक अहाँ बतेबै नहि तब तक केना हम बुझबै केना बुझबै बताउ ने की बात छै चुनालाल समय अयला पर सब किछु तोरा पता लागि जेतौ सब किछु पता लागि जेतौ समय अयला पर आखिर ओ समय कहिया एतै कहिया एतै जे अहाँ हमरा सारा बात बतेबै ताकि हम बुझबै आ ये बामा पुराल दीदी आन दिन कतौ जाइ छलियै तऽ हमरा नहि कहै छलियै आइ की बात जे दोकानो पर गेली तऽ हमरा संग कऽ कऽ गेली ये ला छतरपुर वाली बहिन की कहै छी आइ हमरा साथ एहन घटना घटलक हँ कि पूछू ना हमरा तऽ बुझियौ की भेल ये? खराब ओ मैडम जी सुनिए एक मिनट की बात सर बोले आप लोग इसी गांव के हैं? हाँ सर, हम इहे गांव के छियै। शायद आप लोगों को पता हुआ कि नहीं होगा, इसी जंगल में कुछ दिन पहले घटना घटा था। हाँ सर, हम जानै छियै। एतै पर हम घास कटैत छलियै जनेरी में, आ उ झूनालाल बाबूजी मारे जे एहि खर में जंगल में मार चिचियाइ छलै हन। हम अयलियै दौड़ल दौड़ल, पुछलियै बाबूजी की भेलनि हन, तब कहलखिन कि अपना पोता के लेके जाइ छली पढ़ाबे, केने केने छीन कऽ भागि गेलै। अच्छा, जब ये घटना घटा था तो आप भी थी उसी समय? हाँ सर। तो आपको तो पता होगा ना? सर, हम तऽ देखबो नहि केलियै, आदमी रहै कि जानवर रहै कि डकैत रहै कि कथी रहै। सर, बच्चा बड़ा नीक छलैया, हमरा सबके घरे अबै छलैया चूना लाल। चाची चाची भरि दिन कैले रहै छलैया सर यौ। देखिए, मुझे पता लगा है कि इसी जंगल के आसपास एक डकैत रहता है जो गांव से बच्चे उठाने का काम करता है। की कहलियै सर? एक डकैत रहता है इस जंगल के आसपास। डकैत? हाँ। अरे वहे डकैत तऽ हमरो हियाँ आयल छलै। क्या बात करती हो हाँ, आप? यहाँ तक के हमरा गर्दन में कत्ता भी रहले छलक सर। एते दिन सुनले छलियै कि डकैत आबै है तऽ सोना चांदी हीरा मोती लूट के जाइ है, लेकिन ई डकैत जे आयल से हमरा घर में खाना मांग के लऽ के आपके गेल। घर पे आया था? हाँ, आ जाले सर हम खाना नहीं देलियै ताले उ ओतऽ से गेल नहीं, गेल नहीं, आ लेकिन हमरा किछु नहीं कैलक, हमरा किछु नहीं कैलक सर। अच्छा, इसका मतलब है जो चुट्टा इसी जंगल के आसपास है और बच्चा भी साथ में है। देखिए, आगे वो जरूर आपके पास आएगा। यदि वो आए तो मुझे फौरन कॉल कीजिएगा आप लोग, ठीक है? ठीक छै दरोगा बाबू, ठीक छै। ठीक है जा ना? रहल छी, चलू ये। चलिए दीदी। हमला चल दिया, हमला चल दिया, रुक जाओ। नहीं नहीं, हमरा नहीं मालूम, हमला चल दिया, हमला जाए। भऽ सकै छी तऽ केकरो नहि भऽ सकै छी, रोक। ना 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 ना। की भेल कनिया, की भेल कनिया? बाबूजी, बाबूजी, हमर बेटा चुनल लगा कोई संकट में है बउआ, कोई संकट में है। कोई संकट में छै? हाँ बाबूजी, एना लगे चल एगो आदमी ओकर पीछा कर रहल छै। हमर बेटा भागि रहल या, भागि रहल, हमर बेटा के गर्दन काटि देलक बाबूजी। ई की बाजै छै कनिया? हम सही कहै छियै, हमर बेटा के साथ कुछ नहीं भऽ जात। हम कहै छियै जल्दी से चलतन थाना, कहिया पुलिस की करतै? थाना लग तऽ भाई मन सुखा के तऽ भेजने छियै ने। बाबूजी, अगर हमर बेटा के साथ कुछ भऽ जेतै तब जाके थाना कुछ करतै। हमर बेटा के साथ कुछ अनहोनी भऽ जेतै। नहि हेतै कनिया, नहि हेतै, मन सुखा गेल छै, आबे करतै। हे भगवान, की हम करू? अय्या अय्या, की कहल की कहल की थाना में गेल पुलिस छलिए, गेल छलिए पुलिस थाना। पुलिस करके आप सब हिम्मत रखिए, हम सब तलाश कर रहे हैं। खाली तलाश करे छी, तलाश करे छी, खोजे छी, आखिर कहिया खोज के देत हमर बेटा, कहिया खोज के? जब हमर बेटा के साथ कुछ भऽ जात तब जाके पुलिस खोजता है, तब जाके खोजते हमर बाबू। हमर बेटा न जान कते दुख झेलैत ह, केना ओ अपना माय के बगैर रहैत होतै, जे हमरा से एक पल दूर नहि रहैत छल। ओ एते दिन से हमरा से दूर केना रहैत होतै, केना खाइत होत, केना की करैत होतै हमर बाबू? जाओ ना, हमर बेटा के लऽ के आउ ना, लऽ के आउ ना हमर बेटा। बगा दू, बगा दे तू, तू अपना कन्या के सुइया दऽ दी ने से सुति रहते। बाबू, कितने ओकरा नशा के सुइया दिए, कितने दिया है? डॉक्टर कहलकन ज्यादा नशा के सुइया दीजिएगा तो तबीयत खराब हो जाएगा। तऽ की करबी? हरदम करला से आओर ने दुबरा जेतै, अथी भऽ जेतै। हम की करिए? बेटा के याद आवे है तो खाते ना है। हमरा अपने कलेजा फटैया कि हमर बेटा कौन हाल में कैसे होत, कहाँ पर होत। रे बाबू रे चुनालाल। चुनालाल बेटा, चुनालाल, अरे चुनालाल, चुनालाल बाबू, अरे बाबू। नाम नाम कते नीक लागि रहल है नहाय छियै तऽ। जहिया छै यहाँ लोक एलियै तहिया से हम कहियो नहि नहेलियै। अपना गोल पर लोक छलै तऽ हमरा नहि नहा दै छलै। आइ अहाँ नहाबै छियै, कते सुन्दर लागैए। जल्दी जल्दी नहा, ई अपन कल नहीं छै, दोसर आंगन में छी हम, दोसर आंगन में। कहीं घर बारी देख लेते तऽ फेर बात आइ भैल मन, आइ भैल मन नहि एबै हम, भैल मन। रौदा में चटपटा गेली, जते रौदा है कुछ नहीं। ई तो उहे डकैत है जो ओहि दिन माँ हमरा से खाना मांग के लऽ के गेला। हाँ, ओ पुलिस वाला कहले छलै कि अहाँ अंगना जायत तऽ हमरा फोन करो, लेकिन ना नक्षत्रपुर वाली के फोन करै छी, वाली के फोन करै छी। हेलो। हाँ हेलो। नक्षत्रपुर वाली। हाँ। कहली कि बहिन हमरा अंगना जल्दी आबि जाउ, की जल्दी भेल? सनमा। अरे आउ ने, एतऽ पर सब बात बताबै छी। ठीक छै, हम राखै छी। देख नहीं लो, ओए दीजिए सुन, हमरा गर्दन में कत्ता भिरा दे। हम बैल मन नहीं अबै आइ। दिन हाँ नहीं, हम बैल मन नहीं आब। 4 दिन से यहाँ नहीं ना आए थे हमरा। आई के बमन पूरा दीदी की भेल गे? ए आओ हमरा अंगना में देखियो, देखियो, देखियो। कता कता ये इतना चौरा पटियाल दीदी के बेटा चुना लाल है। उ यहाँ है चुना लाल? हाँ, आ वो क्या है? अरे वह ना डकैत है जे हमरा गर्दन में कत्ता भी रहले छले, हमरा यहाँ से खाना लऽ के गेले। अच्छा, त यहाँ डकैत छ। हाँ, कहले कि सुनू ना, अहाँ चौरा पट्टी वाली के बजा के ले लाओ, ताले हम एकरा रोक के रखै छी। ठीक है, जल्दी जा, जल्दी जा। आज चला, आज नहीं अबै, आज ठंडा पानि। आज नहीं अबै, ठंडा पानि चले, बड़ सुंदर लागै छलै। हमरा बेरे जे अहाँ कतौ गेली, चलू अंदर चलू। हमरा रास्ता से हट जाओ, नहीं तो हम मजबूर भऽ के अहाँके मर्डरो कऽ सकै छी। अहाँ मर्डर कऽ दिअ या कुछो कऽ दिअ, लेकिन हम अपना अंगना से अहाँके नहीं जाय देब। नहीं जाय देबै? नहीं। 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 चल दिया ना, चल दिया ना, चल दिया ना। नहीं मारियो। हट तू पीछे से, हट। नहीं, आ चल दिया, चल दिया। अहाँ के बुझली, के बुझली अहाँ? अहाँ के जाने दो, जाने दो, जाने दो। ये दीदी ये, ये चलो पुरान दीदी, ये चलो जल्दी ये। की भेलै? ये बम्मा पुरान दीदी ने हाँ, ओकरा गुना में चुना लाल के देखली जो बाके ले। चुना लाल? नो बोला के अंगना में? चुना लाल? हाँ। हमर बेटा? हाँ ये। ओकरा अंगना में? हाँ, जे लेके गेलै वो हमर दबा। जे लेके गेलै हमर बेटा के वो हमर दबा। चलो, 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 जल्दी से। हम नहीं जाए दे बच्चा के, बच्चा के नहीं जाए दे, नहीं जाए दे बच्चा के। नहीं जाए देबै। छोड़ दिया, छोड़ दिया बच्चा के, छोड़ दिया, छोड़ दिया बच्चा के। हम अपना भर बहुत कोशिश करिए, लेकिन आगे बेटा के लके चल गए। अरे यहाँ जाए किया दलिया? अरे हम की कसूर करी तो ना ओकरा? अरे हम अकेला पड़ गए, फिर हमर बेटा के लके उ चल गए, फिर हमर बेटा के लके चल गेल। अब हम कहाँ खोजू, कहाँ खोजू? अब ज्यादा देर नहीं भेल, अहाँ के बेटा के अखन से लेके गेल का। अहाँ के बेटा के अखन से लेके गेल। नहीं हाय, अपन बेटा के अपना से दूर हम नहीं जाए देबै। हु कमीना कहाँ तक लके जेते हमर बेटा के? नहीं जा। ओए तो या वो रहते ई दुनिया में या हम रहबे, लेकिन अपन बेटा के अपना से दूर नहीं जाए देबै। हाय तक वो सिर्फ एक बच्चा के माँ से मिलल होते, और वे हम काली दुर्गा के रूप लले है ना, त कते के सर धड़ से अलग कर दे छै। ओए तो ओकरो हम जिंदा नहीं छोड़बै, जिंदा नहीं। कतऽ लोग भागल जाइ छी, हमरा पेट दुखाय लगल, हमरा उतार दिया ना। ज्यादा नहीं बात, उतार दिया ना। रुक जाओ। कब तक, कब तक हमरा बेटा के हमरा से दूर कर रखबै? हट जो हमारे सामने से, अपन मौत के चुनौती नहीं दे तू। हे हाय, अगर मौत भी हमरा सामने आते तो ओकरो से लड़ के अपन बेटा के बचा के ला जेबै। ई संभव नहीं छौ, ई तोरा पास अब कहियो नहीं जतो। हे, कौन अधिकार से बच्चा के तू अपना पास रखबी? कौन अधिकार से? के लगबी तो बच्चा के, के लगबी तो एकर? आखिर तो रिश्ता में क्या लगता? हे! रिश्ता में तो एकर बाप लगे छियै हम, लेकिन तू एहि बच्चा से हमरा दूर रखला, दूर। ताहि दुआरे ई बच्चा तोरा नहीं दऽ सकै छियौ, हम नहीं दऽ सकै छियौ। हाँ, हम ओहि बच्चा के खातिर आइ तक हम तड़पैत रहि गेली, लेकिन तू एहि बच्चा के छीन कऽ आ तू अपना पास में लऽ एला। मैं ई के छै? आई की बात बाजि रहल छै, की बात बाजि रहल छै माय? बता न तू, तू किया न बतबै छी तू मामला? बेटा रे, ई की बतेतौ? एकर सच्चाई की छै ओ हम बतबै तोरा, तऽ हम बतबै छियौ। सच्चाई? कोन सच्चाई? एक औरत के माय बाप जहाँ शादी विवाह कऽ दै छै, ओहि औरत के वएह घर धऽ कऽ रहै के चाही, चाहे ओकर पति अमीर होय चाहे गरीब होय, चाहे लूल रहे चाहे नांगर रहे। लेकिन ओहि समय में हमर घर में गरीबी आयल रहे, लेकिन ओहि गरीबी के मजाक उड़ा कऽ और हमरा ठोकर मारि कऽ आ तोरा लऽ कऽ जाकऽ एक पैसा वाला से विवाह शादी कऽ लेलक, पैसा वाला से। लेकिन हमर कल्पना एकरा नहीं छोड़लकै, ओहो पैसा वाला आदमी एकरा ठोकर मारि कऽ घर से बाहर कऽ देलकै। हम्म? उ दोसर के दरमियान बेटा के रोकि सके अपना घर में, ताहि दुआरे एकरा ठोकर मारि कऽ घर से बाहर कऽ देलकै। ओहिके बाद ई अपन जाकऽ नैहरा में डर डर के ठोकर खाए लगल। लेकिन फेर एकर माय बाप तेसर शादी कऽ देलकै, तेसर शादी। औरत के तऽ एक बेर शादी होइ छै और एकटा घर धऽ कऽ रहै है, लेकिन ई तीन तीन गो विवाह केलकै, तीन तीन गो भतार केलकै, तीन तीन गो भतार। ताहि दुआरे हमर कल्पना एकरा पढ़ि रहलै हन, पढ़ि रहलै हन कल्पना हमर। हमरा माफ कर दिया, जाने अनजाने में हमरा से बहुत गलती भेल छै, लेकिन हमरा माफ कर दिया। अरे बेटा के खातिर हम जे है आइ तक तड़पैत रहलहुँ जे आखिर हमर बेटा कतऽ चलि गेल। तोहर दोसर पति के पास हम गेलियै खोजै ला एकरा जे हमर बेटा कहाँ यऽ, लेकिन ओतऽ से पता लागल कि तू जे ओतऽ से निकलि चुकल छलै। तकर बाद हम तेसर बियाह से केला तू वहाँ हम गेली खोजे ला बेटा के, लेकिन वो आदमी तेहन कि हमरो से बदतर निकललो। अपने गरीबी के दलदल में वो पड़ल छै। देखो वो हमरो से गेल गुजरल, हमरो से गेल गुजरल। जे भी भेलै ओहि सबके खातिर हम माफी मांगे छी, माफ कर दिया, लेकिन हमरा बच्चा के हमरा से दूर नहीं करो। हमर कलेजा के टुकड़ा है, हमर जान या प्राण या सब कुछ हमर यहाँ या। चुप रह, तू की बजबे आय रे? विवाह कलिया तो लोग जे है जिए मरे कसम खाए है कि जिंदगी भर हम साथ निभाएब, लेकिन तो विवाह के खेल समझ लेली, खेल। एगो के छोड़ली दोसर पकड़ली, दोसर के पकड़ली तेसर पकड़ली। आय अहाँ सब तो सबटा बात सुनलियै ना, अभी औरत के हम घर में राखिए कि नहीं राखिए? नहीं बउआ, ई औरत के अहाँ घर में नहीं राखू। जे औरत अपन घर वाला के नहीं भेल वहाँ के की हैत? आय ई औरत के घर से भगाओ, सही भगाओ घर से। कहलिए, सही कहलिए। कम से कम ई हमरा से सच तऽ बाजित, सच बाजित। हाँ, एते दिन हमरा ई गुमराह कऽ के रखलक, गुमराह कऽ के छुपा के रखलक, ई हमर बच्चा नहीं है। अरे केहन छा तू, तीन तीन गो घर में तू आग लगा देलहिन, तेसर हम बचलियौ, हमरो घर में तू आग लगा देलहिन, हमरो घर में तू आग लगा देलहिन। कौन गुनाह के लिए चल बता, कौन जन्म के बाप बचा लेला हमरा सबसे से कौन ना मुंह किया लटकन साहब? बात बात छोड़ एकरा, जकर बच्चा छै तकरे संगे चलि जेतै, छोड़ दी। हमरा माफ कर दिया, माफ कर दिया हमरा। सही कहलखिन, एक बेटी के माँ बाप जब तक शादी ब्याह कर दे छै जीवन भर वह घर में वह पति के साथ रहवा के चाहे, चाहे पति अमीर हो गरीब हो लूल हो नांगर हो कुछ भी हो, ओकरे सहारे जिंदगी बितवा के चाहे। लेकिन हम पागल पैसा के लोभ में हमको अपना साथ साथ न जाने कते के जिंदगी बर्बाद के लिए। लेकिन ना, हम जे गलती भेले से भेले, हमरा से अब एहन गलती नहीं होती। बस आ माफ कर दिया। अब नमक के रोटी खा के होता है, नमक के रोटी खा के हम अपन बेटा और अपन पति के साथ रह लेबे, रह लेबे। माफ कर दिया हमरा, माफ कर दिया। जाने अनजाने में बहुत गलती भेल हमरा से। बाबू, बाबू कहलिया मैं के माफ कर देक ना, अब एहि तरह के गलती अब नहीं मैं करते, अब क्षमादान भऽ गेलै हमर माय। हम जहाँ रुकल सुकल अहाँ देबै वएह खा कऽ अहाँके घर में रह लेब। अपन बेटा के मुँह देख कऽ कहीं ना छोड़ के जेब अहाँ दुनू के हम। ठीक छै, आज दिन के बाद एहन बात नहीं हेबाक चाही। नहीं होते। चल बेटा। ए मनसुखा बुआ किया कोने छी जता के छोले बेचारी ओता चली गेली आय अब ने कह कानी खींचे से नहीं कुछ होवे वाला है। अब अहाँ अपन दोसर शादी बियाह करू, अपन घर बसाब। नहीं भौजी, हम तो काने जाए बात के लिए कि इतने दिन से सच्चाई छुपा के हमरा से रखलक, कितने हम माने चलिए, कितने प्यार मोहब्बत करे चलिए, जे भी कुछ कहे चले ओकरा लागे नहीं चलिए। से हमरा से विश्वासघात केलक हमरा साथ। हमरा तो हमरा हमारे बाबू के भी अपना बेटी सन के माने चले, पुतोह कहियो नहीं कल के कल के हमारी बेटी है या से इनका साथ में विश्वासघात केलकै उ।